कए बेर सिन्दूर दै छियै? 5 बेर। 5 बेर। 2 3 4 5। शादी बियाह दोसर जगह ठीक भऽ गेलै, अभी तक ले एकरा कोनो फर्के नहि पड़ै छै। की करिए नहीं करिए, की कहिए, हमरा धोखा तऽ नहि दऽ रहल है। मन हमर छगाइए। फोन के लिए कखन अखन तक नहीं आबै। चलि एली? का हुआ? की होते, बड टेंशन में छी। टेंशन में? अहाँ हमरा से प्रेम करै छी ने? तऽ प्रेम नहि करै छी? की कहलक जे प्रेम नहि करै छी? ना, हमरा बुझाइए कखनो कखनो डर होइत रहै। हम अहाँ से प्रेम करै छी आ सब कुछ जानि बुझि कऽ हम अहाँ संगे प्रेम केली। तऽ प्रेम केली तऽ प्रेममे डरके कोन बात है? एकदम नहि डरू। डर कथीके होइए? डर एही बातके ने, आकि अहाँ हिन्दू छी, हम मुसलमान छी, अहाँके अखन उम्र किछो नहि भेल है आ हमर जे है से उम्र बहुत ढलि गेल। अरे ओ बात नहि छै ने, चोरा नुका के भेंटो करै छियै, कोनो बात नहि छै। आइ आइ एतऽ भेंट कऽ लै छियै, काल्हि ओतऽ कऽ लै छियै, परसू ओतऽ कऽ लै छियै, ओ बात अलग छै। लेकिन अब की ने की भेलैए जे हमर माय हमर बियाह दान ठीक कऽ देलकै। अच्छा, अहाँके टेंशन नहि होइए बात? हमरा कोनो टेंशन नहि है। किया? एहि दुआरे नहि है जे हम बियाह हुअ देबै तखन ने बियाह हेतै। देखियौ, आब बियाह के मंडप पर जे अहाँ झगड़ा करऽ जबी ओ तऽ अलग बात छै। अरे कुछो नहि करबै हम, खाली ई बताउ हमरा जे अहाँके शादी कहाँ ठीक भेल? अरे ओ सब छोड़ू ने, शादी ठीक भऽ गेलै तऽ होबे करतै। शादी केना हेतै? हम ओहिठाम जाकऽ जे है ने, ओह एते गुआ गंजन करऽ के कोन जरूरी छै? हमरा तऽ किछु नहि समझमे अबैया, कोइ रास्ता नहि हमरा नजर अबैया। अरे शादी कल्हे नहि ने होइया, शादी होइमे समय है ना, कोनो ने कोनो रास्ता निकलि जेतै। और कोन रास्ता निकलतै? हम आइ सोच के एलियै कि आइ कोनो ने कोनो रास्ता हम सोचिए के एतऽ से जायब। देखियौ, सबसे पहिले हम घरमे अभी तक केकरो नहि कहलियै हँ, हाँ, जे हम अहाँ संगे प्रेम करै छी, हम अहाँके अपन बीबी बनायब। बुझि गेलियै ने? अरे घरमे नहि कहलियै यऽ तऽ हमहूँ तऽ घरमे नहि कहने छी, लेकिन एक दोसरके चाहै छी, प्रेम करै छी, तऽ किछु ने किछु सोचऽ पड़तै ने। हाँ, सोचऽ तऽ पड़तै। आ नहि तऽ कहै छी तऽ हम बियाह करै लए तैयार भऽ जाइ छी। आ की करब? बियाह करै लए तैयार भऽ जाइ छी? बियाह करै लए तऽ की कहै छी कहू ने? अरे आइए काल्हिमे बियाह नहि ने होइए, अहाँके समय है ने बियाहमे, बीचके रास्ता कोनो चीज निकालै छियै हम। अहाँके बियाह दोसर हमहूँ नहि सोचै छी। आब हमरा घरसँ निकलनाइयो बन्द कऽ देतै। हमरा सबमे ने जब शादी बियाह लागि जाइ छै तऽ लड़कीके घरसँ बाहर नहि निकलऽ दै छै। आ जब अहाँके हमरासँ भेटे नहि हैत तऽ की करबै हम? ताहि दुआरे आइ हम एलियै अहाँसँ भेटल। की चाहै छी अब अहाँ कहू? हम तऽ सोचलियै कि दुनू आदमी ने बियाह शादी कऽ के अहूँ अपना घर नहि जैतियै, हमहूँ अपना अङ्गना नहि जैतियै घर, आ की करतियै एतै से दुनू आदमी चलि जैतियै। इएह बात हम अहाँके मुँहसँ सुनऽ चाहै छलियै। हमरा मुँहसँ? हँ, इएह बात हम अहाँके मुँहसँ सुनऽ चाहै छलियै। हम सब तैयारी कऽ कऽ एहिठाम आयल छलियै। हमरा होइ छल कि जे आगि हमरा दिलमे लागल है ने, ओते आगि अहाँके दिलमे नहि लागल है, लेकिन हम देखै छियै कि हमरा जे दिलमे आगि लागल है ओहिसँ बेसी धधरा अहाँके दिलमे उठि रहल अछि। बुझलियै ने? कियाकि हम सच्चा प्रेम करै छी ने, ताहि दुआरे। अहाँके बियाह ठीक भऽ गेल ई हमरा पहिलेसँ पता रहै। तऽ अहाँ शादीके इंतजार करैत रहियै कि? अहाँके मांगमे दोसरके हम सिन्दूर डालऽ देबै? अहाँके एते अथी भऽ गेलै दोसर आदमी आबि कऽ अहाँके मांगमे सिन्दूर डालि देत? भले अहाँके जाति अलग अछि, हमर अलग अछि, अहाँ दोसर धर्मके छी, अहाँ हिन्दू धर्मके, हम मुसलमान। हम ई सब चीज नहि मानै छी। नहि मानै छियै? तऽ हमहूँ नहि मानै छियै। लेकिन जेकर जे गार्जियन छै, जतऽ छै ओतऽ ओकरा रहऽ दै छै। बस कुछ नहि। आब हाँ, अहाँके शादी ठीक भऽ गेल ने? हाँ। हमहूँ अहाँसँ मिलै लए चाहै छलियै, बस चट मंगनी आपस बियाह। से केना? से केना? हम अखन अहाँके मांगमे सिन्दूर दऽ देब, अहाँसँ निकाह कऽ लेब, अहाँ हमर बीबी भऽ जायब। सिन्दूर कतऽ से अतै? सिन्दूर महारानी, सिन्दूर हम लऽ कऽ आयल छी। लऽ के आयल छी? ओ देखियौ, अहाँके आइ टेंशन हम दूरे कऽ दै छी। से तऽ मतलब कि अहाँ हमरा से सिन्दूर लऽ एलियै, बियाह कऽ के निकलि जेबै? तब सारा व्यवस्था भऽ गेल छै। हँ, 2-4 आदमी हमर जान पहचानके छै ने, हाँ। कहलकै जे निकाह करि कऽ आ तू आब। हँ, आ तुरन्त ओहिठामसँ ओकर गाड़ीसँ हमसब जे छै से निकलि चलब बाहर। ठीक, बुझलियै? ठीक, सारा व्यवस्था कऽ लेने छी हम। आब तऽ खुश छी ने? हाँ हाँ। आब अहाँके घरवाला खोजैत रहू, हमर घरवाला खोजैत रहू, दुनू आदमी निकाह करि कऽ आ चलि जायब दोसर ठाम कमाइ लए। ठीक छै। कए बेर सिन्दूर दै छियै? 5 बेर। 5 बेर। 2 3 4 5 भगलै ने? ठीक छै, चल। आब खुशी ने? हाँ हाँ, तऽ एना पूछै छी जेना जबरदस्ती अहाँ से हम बियाह केलियै। फेर वही बात। चल चलू चलू।